टीडब्ल्यूआर के प्रस्तुति असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ाबय में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक कार्यक्रमक आरंभ हम एहि अध्याय के पहिल पदक पढ़ि कऽ कऽ रहल छी, अर्थात नीति वचनक पोथी तकर 17 अध्याय के। ओतऽ एहि तरह लिखल गेल अछि, चैनसँ सुखा रूखा ओहि घरसँ बेसी उत्तम अछि जे मेल बलिक पशुसँ भरल रहैत अछि, मुदा ओहिमे झगड़ा रगड़ा लागल रहैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देखलहुँ हेँ नीति वचनक पोथी तकर 17 अध्याय तकर 1 पदमे। एहि पदक भाव 15 अध्याय के 17 पदसँ मेल खाइत अछि। राजाक घरक राजसी भोजन करलासँ संत आ प्रभुक लोकक घरक सुखा रोटी बेसी उत्तम अछि, बेसी नीक अछि। अर्थात जँ अहाँ परमेश्वरक संगतिमे रहै छी तऽ गरीबो गुरुआक घरके सुखा रोटी खा कऽ अहाँ स्वयंके तृप्त कऽ सकैत छी आ परमेश्वरक महान महिमाके हुनका लेल प्रकट कऽ सकैत छी। आ प्रभु ओहि बाड़ीके तत्परतासँ अवलोकन करैत छथि। एहि पदक आखिरी प्रभाग धार्मिक कार्यकलापक उपयोगिताक ऊपर बाजित अछि, मुदा कार्यकलाप सर्वदा काजक दिस इशारा नहि करैत अछि। मुदा एकटा कलीसिया, एकटा मंडलीमे जे किछु सभा भऽ रहल अछि, जे किछु लोक सब छथि, हुनका प्रति परमेश्वरक महिमा कतेक छनि, अर्थात ओ सब परमेश्वरक प्रति कतेक सजगताक साथ काज कऽ रहल छथि, यह बात ओहिठाम आबि कऽ सन्मुखमे झलकैत अछि। संस्था सभक बड्ड काजकलाप भऽ सकैत छै, मुदा हमरा लोकनि देखैत छी कि जाहि परिस्थितिमे अहाँ रहि कऽ अपन प्रभुक सेवा कऽ रहलहुँ हेँ वएह महान बात अछि। मुदा जे किछु गप अहाँ कऽ रहल छी तकरामे परमेश्वरक ओ महानता लुकायल अछि कि नहि तकरा दिस विशेष कऽ कऽ ध्यान दैत रहबैक। हमर विचारमे एलिसाक स्थिति एहि तरहक रहैक जहन ओ अहावक दरबारमे एहि तरहक रहनि। अच्छा, तकरा बाद हमरा लोकनि आगाँ देखैत छी कि लोक कोना कऽ हुनका दिस आशाके साथ ताकैत रहैत, मुदा हुनक हृदय दिन ब दिन कमजोर भेल जा रहल छलनि। एहिठाम कमजोरसँ हमरा मतलब अछि कि ओ प्रभुक दिससँ हटल जा रहल छलाह, किएक तऽ अहावक राज दरबारमे बहुत प्रकारक कार्यकलाप चलैत रहैक। ओतऽ बहुत प्रकारक धार्मिक कार्यकलाप सेहो चलि रहल छलैक। श्रोता मित्र, एहि बातक हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकल छी, मुदा एहि सब कार्यकलापमे परमेश्वरक प्रति कोनो तरहक आभार प्रकट करनाइ कयल जा रहल छलै कि नहि से ध्यान देबाक अछि। एलिसा प्रभुक दास ओतऽ प्रवेश करतैये बजलाह जे बरखा नहि होइत जाबे धरि प्रभु नहि कहताह। आ ई बाजि कऽ ओ ओतऽसँ चलि गेलाह। ओ कतऽ गेलाह, ई एकटा प्रश्न अछि। ई बाजि कऽ ओतऽसँ ओ चलि गेलाह जे बरखा नहि हैत, मुदा ओ कतऽ गेलाह? ओ बहुत दूर देश जा कऽ ओतऽ अपन काल परमेश्वरक संगतिमे बितौलथि। प्रभु परमेश्वर हुनक उजाड़िस्तानक विषयमे सिखा रहल छलनि। एहिठाम ओ सूखल झरनाक विषयमे सिखैत छथि। परमेश्वरक मूसा फिरौनोक राजदरबारसँ बाहर लऽ गेलाह आ हुनका मिद्यानक रेगिस्तानमे छोड़ि देलनि आ ओतऽ ओ मूसाक दिस एहि तरह देखैत छलाह कि मूसा प्रभुक संगे छथि कि नहि। यह बात आजुक दिन अहाँक संगे लागू हैत, हमरा संगे लागू हैत कि जहन हमरा सब अपन अपन जिंदगी के दुखक काल दऽ कऽ गुजरैत छी, दुखक कालमे रहैत छी, बीमारीके अवस्थामे रहैत छी, तहन की हमरा सब ओहि कालमे अपन प्रभुके बिसरा दैत छी बा हुनका संगे रहैत छी? मूसा और एलिसा दुनूके ओहि रेगिस्तानमे लऽ गेल छलाह आ ओहि ठाम लऽ जाकऽ ओ हुनका सबके प्रश्न कयलथि, अहाँ अपन पत्नीके साथ बहुत प्रकारक काज कऽ सकैत छी, हुनका सङ्गे सभामे जा सकैत छी, हुनका सङ्गे परमेश्वरक आराधना कऽ सकैत छी। आ एहिसँ की हैत कि अहाँ आओर अहाँके पत्नी दुनू अपन आत्मिक जिंदगीमे मजबूत भऽ सकैत छथि। प्रभुके लेल काज करनाइ कतेक आनन्दक बात अछि। ई बात आत्मिक खुराकक लेल बड आवश्यक सेहो भऽ जाइ छै। बुद्धिके लऽ कऽ चलऽवला दास अपन स्वामीक ओहि पुतक ऊपर जे लज्जाक कारण होइत अछि प्रभुता करत आर ओहि पुतक भाइक बीचमे भाग होइत। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी पद 2 मे। एकटा खवास ओहि पूतसँ नीक छथि जे पूत विश्वासक योग्य नहि छथि। एक बेर आर ध्यान दियौक, एकटा खवास ओहि पूतसँ नीक होइत छथि जे पूत अहाँके बिगड़ल पूत अछि। ओहि पूतसँ तऽ सच्चा आ नीक खवासे उत्तम अछि। एहि प्रकारक पूतक ऊपर विश्वास नहि कयल जा सकैछ। एहिठाम इब्राहिमक विश्वासक जोग खवास दिस इशारा कयल गेल अछि। एक बेर आर ध्यान दियौक, एहिठाम विश्वासक जोग जे इब्राहिमक खवास छलाह हुनका दिस इशारा कयल गेल छनि। अहाँ एहिठाम देख सकैत छी ओ दोसर पक्ष अछि। दाऊदक पुत अबसालोम एहि प्रकारक कुपूत छलाह जे खुलि कऽ अपन पिता दाऊदक प्रतिपक्षमे द्रोह कऽ देने रहथि आ दाऊदक बहुत विश्वास जोग लोक हुनका संगे बनल छलाह। आब अहाँ एहिठाम देख सकैत छी कि अहाँके पूत नीक छथि बा अहाँके खवास नीक छथि बा अहाँके जे नजदीकी छथि ओ नीक छथि। एहिठाम लोकनि देखैत छी कि जतेक लोक परमेश्वरक महिमामे रहैत छथि हुनका एहि बातक ज्ञान भऽ जाइत छनि कि जे केओ प्रभुक संगे रहैत छथि हुनका अन्दरमे परमेश्वरक आत्माक निवास भऽ जाइत छनि। किएक तऽ यहोवा जाँचैत छथि। ध्यान दियौक, किएक तऽ पवित्र शास्त्र बाइबिल बताबैत अछि कि मुदा मनक यहोवा जाँचैत छथि। नीक चीनीक जकाँ ओ जाँच कऽ कऽ देखैत छथि कि चीनीमे जतेक मिठास रहबाक चाही ओतेक मिठास अखन धरि आयल अछि कि नहि। हमरा सब देखैत छी कि जेना कि सोनार, एहि एकटा आर उदाहरण लऽ सकैत छी, जेना कि सोनार चानी आ सोनाक आगिमे तपा तपा कऽ देखैत छथि कि ओ खूब परिशुद्ध भऽ गेल अछि कि नहि, ओही तरह पिता परमेश्वर बहुत बेर हमरो सभक जिंदगीके तपा तपा कऽ देखैत छथि कि हमर धियापुता कतेक नीक भेल छथि बा हुनक विश्वास हमरामे कतेक मजबूत भेल छनि। किएक तऽ ओ हमर पिता छथि, ओ हमर आनन्दक सोता छथि, ओ हमर जिंदगीके सोता छथि, ओ हमरा आनन्दित कऽ देने छथि। अयुबक जिंदगीमे परमेश्वर जाहि बातक आनने रहथि, जाहि बातक प्रकट केने रहथि, एहि द्वारा केने रहथि कि जाहिसँ हुनक विश्वास अपन पिताके प्रति महान भऽ जाइक। किएक तऽ स्वयं पिता परमेश्वर अयुबक विषयमे बाजने छलखिन कि धरती पर एकमात्र छथि जे हमर विश्वासमे बहुत पक्का छथि। किएक तऽ जेना सोना चानीसँ बहुमूल्य पदार्थसँ लोक प्रेम राखैत छथि, ओही तरह पिता परमेश्वर अहाँसँ प्रेम राखैत छथि। ई अहाँ कहियो नहि बुझब कि अहाँ निरीह प्राणी थिकहुँ हेँ, अहाँके केकरो चिन्ता नहि अछि। कतेक आनन्दक बात अछि कि पिता परमेश्वर अहाँक चिन्ता राखैत छथि। जेनाकि हमरा लोकनि सुनलहुँ हेँ अयुबक विषयमे, एहि तरहक सन्दर्भ पहिल पत्रसक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 6 आ 7 पदमे बतायल गेल अछि। एहि दुआरे अहाँ मगन होइत छी किएक तऽ पिता परमेश्वर अहाँक संगे छथि। अहाँ किछु कालक लेल परीक्षामे पड़ैत छी आ उदास भऽ जाइत छी। एहि दुआरे जँ अहाँ एहि तरहक उदासीमे पड़ल छी तऽ अपन विश्वासक प्रकट करियौक आर अपन विश्वासक गवाही दियौक कि प्रभु अहाँक संगे छथि। आजुक मंडलीमे एहि कथाके बड कमजोरी छैक। एक बेर आर ध्यान दियौक, आजुक जे विश्वासी मंडली अछि ओतऽ एहि बातक कमी देखल गेल अछि। तहन एहि प्राद्वीपमे जतऽ हमरा लोकनि रहैत छी, एहि प्राद्वीपमे हमरा लोकक अवस्था इएह थिके कि हमरा सब अनेरे कोनो वस्तुके प्राप्तिके इच्छा तऽ राखै छी, मुदा प्रभुक संगे रहनाइ, प्रभुक संगे संगति करनाइ, हुनकासँ मेल मिलाप करनाइ हमरा सभक लेल ओतेक आसान बात नहि रहैत अछि। कारण की अछि कि हमरा सब ई बात करैए नहि चाहैत छी। इएह कथा एहिठाम बताओल गेल अछि। व्यवस्था विवरणक पोथी तकर 32 अध्याय आ तकर 15 पदके जँ अहाँ देखबै तऽ एहि बातक सत्यापन कऽ सकैत छी। लिख कऽ राखि लिअ, व्यवस्था विवरणक पोथी तकर 32 अध्याय आ 15 पद। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जतेक लोक एहि संसारमे छथि हुनका जिनगीमे कोनो ने कोनो तरहक एहि तरहक अवस्था भऽ जाइत छनि। तहनो अपन सृष्टिकर्ता ईश्वरक छोड़ि देने छथि और अपन उद्धारक मूल चट्टानक बिसरा देने छथि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ 32 अध्यायके आखिरी प्रभागके। ओतऽ एहि तरह दर्शायल गेल अछि, तहन ओ अपन सृष्टिकर्ता ईश्वरक छोड़ि देने छथि आर अपन उद्धारक मूल चट्टानक बिसरा देने छथि। ई समस्या आजुक युगक बड पैघ समस्या अछि, किएक तऽ जहन हमरा सभक काज भऽ जाइछ हमरा सब परमेश्वरके बहुत जल्दी फटाफट बिसरा दैत छियनि। मंडलीके अपन चट्टानक ऊपर नेब रखबाक जरूरत अछि। ध्यान दियौक, जतेक विश्वासी मंडली छथि, जतेक विश्वासी मंडली छथि हुनका सबके चट्टानक ऊपर अपन अपन नेब रखबाक छनि, जे बड इजोतके प्रतिबिंब लागैत अछि आ जाहि बातक आधारभूत सत्य वएह प्रतिबिंब इजोत झलकाबैत अछि, जतऽ यीशु ठाढ़ भऽ कऽ कलीसियाके मंडलीके रखवाली करैत छथिन। वृद्ध लोकक शोभा हुनक नाति पोता छथि आ धियापुताक शोभा हुनक माय बाबू छथि। एहिठाम एहि बातक अहाँ 6 पदमे देख सकैत छी। अहाँके तऽ स्मरण हैत कि आजुक दिन हमरा सब देख रहल छी नीति वचनक पोथी तकर 17 अध्याय। एहिठाम जाय पदक बतायल गेल अछि। एहि पदमे बड नीक अंतर यह अछि जे ओहि कथाक भंजनामे धियापुताक शोभा माता पिता आर my बाबूक शोभा हुनक धियापुता छथि, मुदा धियापुताक लेल my बाबू आर my बाबूक लेल धियापुता छथि। किएक तऽ धियापुता जहन खुश रहैत छथिन तऽ my बाबूके बड आनन्द भेटैत छनि, आ जहन धियापुता देखैत छथि कि हमर my बाबू प्रसन्न छथि, हमर काजक सराहना कऽ रहल छथि, तऽ धियापुताके बड प्रसन्नता होइत छनि। श्रोता मित्र, ई थिक एकटा नीक परिवारक प्रेमक पराकाष्ठा। नीति वचन कहैत अछि जे प्रभुमे अपन वाचाक अपन विधानक बतायल गेल तथ्य बिन्दुक दिस ध्यान राखियौक। एक बेर आर कनि ध्यान दियौक। नीति वचन कहैत अछि जे प्रभुमे अपन वाचाक अपन विधानक बतायल गेल तथ्यक ध्यान दियौक, जतऽ प्रभु यीशु मसीह ठाढ़ छथि। अपन अवधानक विषयमे एहि बातक दिस ध्यान नहि दियौक कि अहाँ जे अवधान कऽ रहल छी ओहिमे अहाँके कतेक लाभ भऽ रहल अछि। हमरा सब अवधान एहि दुआरे करैत छी कि हमरा सबके लाभ होइक, मुदा लाभ नहि भेटैत अछि। धियापुताके बाड़ीमे ओहि कथाके बताओल गेल अछि। वृद्ध लोग अपन नाति पोताके देख कऽ बड प्रसन्न होइत छथि। अहाँ जँ 10 पदक देखबै तऽ अहाँ एहि बातक आर बेसी पुलकित भऽ कऽ पढ़ि सकैत छी। एकटा फटकार समस्याके बाजल गेल मनोके जतेक गाढ़ जाइत अछि, जतेक प्रगाढ़ कऽ दैत अछि, ओतबे 100 बेर मार खयलासँ मूर्खक मोन कोनो तरह एम्हर ओम्हर नहि जाइत अछि। कारण की थिक कि मानि लियौ कि जे नीक छथि हुनका जँ एकटा फटकार भेटैत छनि तऽ बुझि जाइत छथि कि हुनका किएक फटकार भेटल छनि, मुदा जे मूर्ख छथि, जे हट्ठी छथि, हुनका 100 बेर जँ अहाँ फटकारो देबैक तऽ हुनका एहिसँ कोनो लाभ नहि होइत छनि आ नहि एकर हुनका ऊपर कोनो प्रभाव पड़ैत छनि। केओ बजलाह, अहाँ आजुक दिन कि गरीब लोकक टोलामे जाकऽ देखलहुँ हेँ, ओ सब कतेक तकलीफमे रहैत छथि। श्रोता मित्र, हम अहीँके लेल बाजि रहल छी कि हमरा सब गरीबक टोलामे अहूँ गेल होबेक, हमरो सब गेल छी, जतऽ गरीब गुरुआ लोक रहैत छथि। मुदा हुनक समस्याक समाधानक लेल जाहि बातक आवश्यकता थिक ओ थिक कि परमेश्वरसँ, प्रभु यीशु मसीहसँ हृदयसँ प्रार्थना करनाइ कि हे प्रभु, हुनका दिस ताकियौक आर हुनका सभक समस्याक दूर कऽ दियौक। मुदा एहि बातक कतेक लोक करैत छथि? संस्थागत रूपेँ बहुत लोक ओतय जा कऽ किछु वितरण करैत छथिन, किछु किछु हुनका दऽ दैत छथिन। नीक बात अछि, हम मना नहि कऽ रहलहुँ हेँ, मना करैयोके नहि चाही। मुदा परमेश्वरक वचन सेहो एहि बातक मना नहि करैत अछि। मुदा सबसँ बेसी जे जरूरत अछि कि हुनका लेल हृदयसँ प्रार्थना करियौ कि हे प्रभु, हुनका दिस अपन ध्यानक लऽ जाउ। आ जँ परमेश्वर एहि कथाक व्याप्तिक रूप दऽ कऽ व्यथित बातक बताबैत छथि तऽ पुनर्विचार यैह थिक कि अहाँ बुद्धिहार पिताके पूत बनि गेलहुँ हेँ, अर्थात अपन पिताक बन्धनमे पड़ि कऽ अपन लोकक प्रति चिन्ता करनाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ। यैह पवित्र पोथी बाइबिलक मुख्य बात अछि, जाहि बातक अध्ययन हमरा सब एहिठाम नीति वचनक पोथीमे कऽ रहल छी। आजुक युगमे सजा परिवर्तनक और सुधारक लेल नहि अछि, मुदा मनुखक जिनगीक बर्बादीक लेल होइत अछि। कथान्तरणमे आजुक युगक जतेक लोक परिवर्तित कथाक दिस ताकैत छथि, हुनक जिनगीक बात हुनके लेल होइत छनि। आजुक युगमे जतेक पराकाष्ठामे मनुखक सजा देवल जाइत छनि ओ व्यवहारिक नहि अछि, किएक तऽ हमरा लोकनि बुझैत छी हुनका सजा भेटलनि, आब ओ गलती नहि करतथि। मुदा ई बात नहि थिक। सजा तऽ हुनके लेल अछि जे अपराध कयने छथि। ध्यान दियौक, सजा तऽ हुनके लेल अछि जे अपराध कयने छथि। जँ अहाँ जेल गेल होयब, जँ अहाँ कहियो जेल घूमऽ लए गेल होयब, तहन अहाँके एहि बातक अनुभूति भऽ गेल हैत कि बहुत केओ ओतऽ जे लोक छथि बन्द, बन्दीमे जते लोक छथिन ओहिमे सँ बहुत कम लोक वास्तवमे अपराध कयने छथि। एहि बातक अनुभव अहाँके भेल हैत, हमरो भेल अछि। कारण की थिक कि हमरा सब जाहि रीतिसँ आजुक युगमे मनुखक सजा निर्धारण करैत छी, शायद ओहिमे कतौ ने कतौ किछु ने किछु त्रुटि बचल अछि। कारण की अछि कि हमरा सब मनुख छी आ मनुखक व्यवस्थामे त्रुटि भेनाइ बड्ड आनन्दक बात नहि, मुदा बड्ड साधारण आ सामान्य प्रक्रिया भऽ जाइछ। बुद्धिके किनबाक लेल मूर्खक अपन हाथमे दाम किएक नेने छथि, ओतऽ तकरा चाहैत नहि अछि। हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ बुद्धिके कीनऽवला छथि हुनका जिनगीमे बुद्धिएके प्रधानता रहैत छनि आर परमेश्वर हुनकासँ नेह राखैत छथि। हम एहन बहुत धनिक लोकक धियापुताके जानैत छी जिनका हृदयमे महाविद्यालयक लेल कोनो स्थान नहि रहैत छथिन। अर्थात ओ ई बुझैत छथि कि ओ बड्ड धनिक छलाह तैँ हुनक ओतऽ नामाङ्कन भऽ गेल छनि आर जे केओ एहिठाम औता ओ सब केओ हमर चाकर छथि। हुनका तऽ महाविद्यालयमे नहि अयबाक चाही। एकर अर्थ ई नहि भेल जे हुनका पढ़क जरूरत नहि छनि, हुनका ज्ञान प्राप्ति करबाक आवश्यकता नहि छनि। मुदा आजुक युगमे हमरा लोकनि अहू तरहक महाविद्यालयके देखैत छी जतऽ बहुत केओ अपन प्रभावक कारणे नामाङ्कन करा लैत छथि, मुदा ओतऽ नामाङ्कन भेलाके बाद ज्ञानक आदर, शिक्षकक आदर, जतेक बात वास्तविक अछि, जे मूल उद्देश्य अछि, तकरासँ ओ पथभ्रष्ट भऽ कऽ अपन विचार ओतऽ दैत रहैत छथिन। एहि तरहक विचारक पक्षधर लोक जतेक छथि ओ अपन धियापुताके बदमाश बना रहल छथिन आ वएह धियापुता जहन माय बाबूके आगाँ चलि कऽ तकलीफ देनाइ आरम्भ कऽ दैत छथि तऽ माय बाबू कहताह कि देखियौ हम अपन धियापुताके लेल की नहि कयलहुँ हेँ, मुदा हमर धियापुता हमरे प्रतिपक्षमे भऽ गेल छथि। श्रोता मित्र, ध्यान दऽ कऽ देखियौ कि के दोखी छथि। ई नहि आवश्यक अछि, बहुत जवान युवा सब एहि बातक योग्यताके जानैत छथिन। आजुक महाविद्यालयक शिक्षामे धनिक आ गरीबक लेल कोनो प्रश्न नहि उठैत अछि, किएक तऽ ओतऽ सब केओ भाय बहिन भेलाह वा भेली, हुनका मिल कऽ जुलि कऽ शिक्षा प्राप्त करबाक छनि, जाहिसँ एकटा नव समाज, एकटा नव समाजक नींव राखल जाइक, जाहि समाजमे शान्ति, प्रभुके प्रेम, यीशु मसीहके आनन्द रहैक। प्रभु यैह चाहैत छथि कि अहाँके समाजमे, अहाँके गाममे, अहाँके जिनगीमे प्रभुके आनन्द व्याप्त रहैक। तहन जँ हुनक उद्देश्य पूरा भऽ गेल छनि तहन हुनक महाविद्यालय गेनाइ उचित अछि। जेनाकि हमरा लोकनि जनैत छी कि नीतिवचनक पोथी जवान लोकक ज्ञान दिअवला पोथी अछि। अर्थात अखन हमरा लोकनि एक बेर पुनः देखैत छी कि धियापुता जे जवान छथि ओ पुनः महाविद्यालयमे आबि गेल छथिन। मीत सब कालमे प्रेम राखैत छथि। ध्यान दियौक, मीत सब कालमे प्रेम राखैत छथि आओर विपैतक दिन भाय बनि जाइत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम 17 पदमे देख सकैत छी। अर्थात ई पद ओहि बातक दिस इशारा करैत अछि जाहि कालमे अहाँ तकलीफमे पड़ल छलहुँ हेँ आओर अहाँक दोस्त आबि कऽ अहाँक मदद कयलथि। ई पद योनाक कथाक दिस स्मरण सेहो दियाबैत अछि। एक दोस्त सब कालमे प्रेम करैत छथि जे वास्तवमे अहाँक दोस्त छथि आ जे अहाँक दोस्त नहि छथि। बहुत लोक एहि संसारमे एहनो छथि जे खाली अहाँक संगतिके लेल, अहाँसँ कोनो ने कोनो तरहक फायदा उठेबाक लेल अहाँक संगे संगति बनौने छथि, मुदा कालान्तरमे ओ अहाँक दोस्त नहि रहताह। किएक तऽ राज प्रासादमे गीत सङ्गीत बजौनिहार जतेक लोक छथि, अहाँ बाजि सकैत छी कि सब केओ एक दोसर गोटेके नीक दोस्त नहि छथि। कालान्तरमे एहि बातक हमरा लोकनि अपन जिनगीके प्रभागमे बड्ड व्यवहारिक रूपेँ देखैत छी आ इएह कथा ओतऽ लागू होइत अछि। ई तऽ एकटा बात छल जतऽ हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। किएक तऽ राजा साउल हुनक प्राणक पियासल छलाह। ई कतेक नीक आ अद्भुत अछि कि जे हुनका एतेक आदर करैत छलनि हुनके लेल ओ प्राणक पियासल बनि गेल रहथि। योनातनक जकाँ दोस्त भेटनाइ आजुक युगमे बड कठिन अछि, किएक तऽ योनातन हुनका संगे बड नीक दोस्ती निभौलथि, खूब नीक प्रेम कयलथि, किएक तऽ ओ वास्तवमे वस्तुतः हुनक मित्र रहथि। आ इएह तरहक प्रेम हमरा लोकनि नीक धियापुतासँ देखैत छी। जँ ओ अहाँक नीक धियापुता छथि तऽ ओ अहाँक सङ्गे खूब नीक दोस्ती निभौता, खूब अहाँक आदर करता आ जतेक काल तक अहाँ एहि धरतीपर जीवित रहब अहाँक धियापुता अहाँक सेवा शुश्रूषा करत। मुदा कालान्तरमे जँ ओ नीक नहि छथि तऽ ई बात ठीक उलट भऽ जायत, उल्टा भऽ जायत। एहिठाम परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि कि मनक आनन्द नीक औषधि अछि, मुदा मनक टूटलासँ हाड़ सूख जाइत अछि। एहि बातक जँ अहाँ देखबैक तऽ पायब कि जँ अहाँ आनन्दित छी तऽ अहाँक आनन्द अहाँक चेहरा पर, अहाँक मुखार वृन्द पर, अहाँक जिनगी पर चमकत। आ जँ अहाँक मोन टूटि गेल अछि तहन अहाँ देखबैक जे अहाँ सूखि गेलहुँ हेँ आओर अहाँक आनन्द खतम भऽ गेल अछि। आजुक युगमे एहन बहुत लोक छथि जे अपन मनक वेदनाकेँ लुका कऽ राखैत छथि। ओ अहाँक नहि बजता जे ओ तकलीफमे छथि। कारणे ओ दुखी बनि कऽ दोसर गोटेके दुख दिअ नहि चाहैत छथिन। एहि तरहक लोक परमेश्वरक लोक छथि, किएक तऽ हुनका मालूम छनि कि जे किछु तकलीफ हमरा लगमे अछि तकरा हम अपन पितासँ बाजब, वएह दूर करताह। आ दुनिआँके बतौलासँ कोनो लाभ नहि हैत, मुदा भऽ सकैछ कि उलटले हुनका तकलीफ भऽ जेतनि बा अहीँ उलटले ठट्ठाक कारण भऽ जायब। इएह दूटा प्रभाव हुनका जिनगीपर पड़तनि। तेँ हृदयमे आनन्द जँ अछि तऽ ओहि आनन्दक लऽ कऽ ओहि आनन्दक संख्याके अहाँ बढ़ाबैत जाउ आ ई अहाँ कऽ सकैत छी अपन प्रभु यीशु मसीहक सङ्गे रहि कऽ। आब हमरा विदा दे दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।